चंद्रशेखर आजाद अमर रहे। जय हिंद, जय भारत, जय हिंद, जय भारत। 26 जनवरी आज है, 26 जनवरी आज है, 26 जनवरी आज है। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। ले झुनालाल दोस्त, हाँ कहलिए कि अपना जब बहुते लेत के जा रहल छियै, बुझली कि से नहि? तऽ सहिए में कहै छी। छोल जी, चुनावा छोल जी की कहने छलै, छबेले आबै लए झंडा तोलन हेतै। आँय, अपना सब कते लेट कऽ देली। देखी तऽ भाई कहे छी एते ने लागल छै, ओहिके कारण वाले छाला के लेट उठलिए हम। की करबिही तो कुहेसा से लागल तऽ ओहिमे जब सवेरे जाय पड़ल। एगो बात के झुनालाल दोस्त। हाँ। आइ स्कूल में बुनिया बतियते। हाँ। ए तते जे बचेतै ने से खूब खायब। ओ ओते गा गेल हम से पेट भरि लेके एखन की। हाँ। हाँ, आ ये दीजियो बते सब विद्यार्थी सब नाचो सब करते, हमहूँ नाच करबै। हम डीजे नाच में भाग लेबै, बुझली ही? तू लेबी तऽ हम नहि लेबै भाग। हाँ चल ना, तें ने कहै छै, जल्दी चल। चल, चल, चल। इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद। गेदा गेदा, आइ 26 जनवरी के दिन छै आ से हमरा उठा में लेट भगल बुझता। सब कोई स्कूल चल गेलै, अखन तक हम घरे में छी। केकरा साथे जाऊ हम? अकेले जाऊ किया? गे माय गे, चुनलाल सब जा रहल छै रे। चुनलाल रुक रे। हे ले दोज, ई तो फोपी ले। हाँ। हमला बुझाई यो स्कूल जते। रुक रुक रुक, हम आबि गेलियो, हम जब स्कूल रे कतौ भागल जाइ छै हमरा छोड़ का। तू हमला के साथे जेबही? हाँ। ए हम जब छाता के विद्यार्थी छियै ना तऽ हमर सबके अलग ग्रुप छै, आ तू तऽ आत्मा के विद्यार्थी छी ना, तऽ तोहर तऽ ग्रुप अलग हो ने गे। हाँ, हमर ग्रुप अलग है, लेकिन हमर सब संगी सहेली चल गेलै ते द्वारे तोरा के साथे हमहूँ चलबौ। बुझाक बुझाक आया ले दोस्त, अपना आल के चले जेते। अपना सब के बारे में मालूमे नहीं छै। अपना सब ओने तऽ छता में पले छै, आ छता वाला की होइ छै दोस्त, कनि कह दी कह दी कह दी कह दी। हे आलतू फालतू नहीं बाज, चुपचाप चल, नहीं तो देर भागल छै, बुझले ना? ए, ए, सही बात, तोरा के सही। साथे जेबौ। चल चल चल। अरे नाला लगा, नाला लगा, नाला लगा इनके। लगा ता। इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद। सुभाष चंद्र बोस अमर रहे, सुभाष चंद्र बोस अमर रहे, खुदीराम बोस अमर रहे, खुदीराम बोस अमर रहे, चंद्रशेखर आजाद अमर रहे, महात्मा गांधी अमर रहे, महात्मा गांधी अमर रहे, वंदे मातरम। हाँ हेलो, गुड मॉर्निंग। अब्दुल सर बोल रहे हैं? जी गुड मॉर्निंग मैडम। अरे गुड मॉर्निंग क्या कह रहे हैं, आपको पता होना चाहिए आज 26 जनवरी है और आप लोग आए नहीं स्कूल, क्यों नहीं आए हैं? मैडम जी, हमर सरोजनी के बल धिया पुता होनहारी है, तऽ हम कनी हॉस्पिटल लऽ कऽ जाइ छियै। आइ 26 जनवरी ओनाहितो तो छुट्टी के दिन है, तऽ कहलियै जे आइ। झंडा तुलन कौन करेगा? सॉरी मैडम, काल्हि आयब, आइ कनी। देखिए आप आइएगा तभी झंडा तुलन होगा, नहीं तो झंडा तुलन कौन करेगा? ना कोई टीचर आई है, ना कोई बच्चे सब आए हैं, हैं? हम लोग दो आदमी मिलकर क्या करेंगे? ठीक है मैडम, देखै छियै। ठीक है, दिमाग खराब करके धर देते हैं। क्या हुआ मैडम, क्या बोले अफसर सर? अरे सर बोले हैं कि हम नहीं आएंगे, छुट्टी पर है। अरे नहीं, सब नहीं आएंगे तो कैसे होगा झंडा तोलन? वही बोलिए। ना बात है, बच्चे लोग भी नहीं आए अभी तक। टीचर हाँ? एक भी नहीं आई है, ना बच्चे लोग आए हैं, तो फिर कैसे और होगा? झंडा तुलन भी करना है, बताइए कैसे होगा? अच्छा कोई बात नहीं सर, आप टेंशन नहीं लीजिए, लेट सेट आइबे करेंगे। ये दुनिया, ये दुनिया एक दुल्हन, एक दुल्हन, ये दुनिया एक दुल्हन, दुल्हन के माथे की बिंदिया, ये मेरा इंडिया, वतन मिला इंडिया, कलम मिला इंडिया, वतन मिला इंडिया। लागि रहल छै रे। मजा आबि गेलै, मजा आबि गेलै गीत जब गाबै रास्ता में छै नीक लगै छै तऽ सोची कि स्कूल में कते मजा एतै। बाप रे बाप, बहुत मजा आते। आ ओतबे ने गे पबी की? ए स्कूल में बुनिया जब बतेते। ओ, तोरा तऽ खाइ के पड़ल रहै छै, दूर जतो दूर तऽ पेटे छै, तऽ पेट पेटे में ने कतौ रहौ। भी जाइ छै। हमरा तऽ ई सोच के खुशी होया कि कते एंजॉय करबै 26 जनवरी के बाप दिन रे छै बाप, आइ। कि मजा आयते, बाप रे। खूब मजा आयते स्कूल में। मजा कि एहि दिन के तऽ इंतजार रहे कि 26 जनवरी कहिया एतै। माय गे, अरे लेट भऽ रहल, जल्दी चल ना। जल्दी चल, जल्दी चल। ये मेरा इंडिया, वतन मेरा इंडिया। देखिए सर, ना कोई स्टूडेंट आया ना टीचर सब आई है, तो अपने लोग झंडा फहरा हाँ देते तो हैं। क्या करेंगे, चलिए। आइए, इन लोगों को टाइम को करना वैल्यू नहीं है, क्या कीजिएगा? हाँ तो क्या करेंगे? हाँ? सबको पता है क्या झंडा तुलन होगा। चल चल चल, आगे सर, आगे। हम सब आबि गेलहुँ। आबि गेलू, आबि गेलू। हाँ, झंडा तोलन हमहूँ सब रहबै ना। झंडा तुलन का भी टाइम होता है, जब मन पाता है तब मुंह उठा मॉर्निंग मैडम, आबि गेलियै ने आब। गुड मॉर्निंग। अब मैडम आज के दिन पता मिथिला छै लेट लेट किया भऽ गेलै या, कियाकि हमरा सबके ना 3 किलोमीटर चलि के आबै पड़ै छै पैदल, ओते दूर हमरा सबके घर छै। तो टेम्पू कर लेते, जरूरी था पैदल आना। अरे एहन ठंडी में कहाँ कोनो टेम्पू आबै छै से हम टेम्पू पर चढ़ देखे जइतियै। नहि छियै कते कुहासा लागल है का। अरे कुहासा कुछ भी हो, आज आना चाहिए ना बच्चे, सवेरे आना चाहिए ना। सर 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 आए, अब आबि 26 गेलियै ना हम जनवरी सब। आबि गेलियै, आबि गेलियै। अखन तक छोल जी सब नहि एलै, आल छल सब। अरे कोई भी नहीं आए अब हैं। बच्चा सब विद्यार्थियों सब छुट्टी नहि पर एलै। है, छुट्टी पर है। अरे चलिए कोई बात नहीं, अब हम जो लोग सर जो से भी है बात किए हैं वो सर बोले भऽ कि हम सकै है नहीं ना आएंगे। ठंडा कते छै तेहा के कारण भऽ सकै है ना नहीं आयल हेतै कोई ने। देखिए बच्चों, आप लोगों को पता है ना झंडा तुलन के बाद क्या होता है? राष्ट्रीय गान। हम लोग राष्ट्रीय गान गाएंगे ना। जी चल, जी चल गेबै। हाँ आ झंडा तोलन कलू। हाँ। आ हम जब जनगण मनगण करबै। हाँ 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 हाँ। जय हिंद, जय भारत। गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड़ उच्चकल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उछल जलधि तिरंगा, तब शुभ नामे जागे, तब शुभ आशीष मांगे, गाए तब जय गाथा, जन गण मंगल दायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे भारत माता की जय। जय हिंद, जय भारत। महात्मा गांधी अमर रहे। डॉक्टर राजेंद्र प्रसाद अमर रहे। वीर कुंवर सिंह वीर अमर रहे। चंद्रशेखर आजाद अमर रहे। वंदे मातरम। वंदे मातरम। भारत माता की जय। 26 जनवरी आज है। 26 जनवरी आज है। 26 जनवरी आज है। चल झंडा तोलन आप हो गेले ना। हाँ, हो गए। जय हो, जय हो भारत माता की जय, भारत माता की जय। चल तो आप प्रसादी दिया ना। प्रसादी दे दियो हाँ। सर। प्रसादी देखिए, प्रसादी देंगे लेकिन कार्यक्रम होता है कुछ, आप लोगों को मालूम है स्कूल में, अपने स्कूल में होता है ना बराबर। हाँ चल, हाँ मालूम है ना। हम भी सुनाएंगे कुछ राष्ट्रीय गान, आप लोग को भी गाना पड़ेगा। याद तो करके आए होंगे ना बाबू। जी सर, जी सर, हाँ आए हैं ना याद करके? चलिए सर, याद करके आए हैं तो आप लोग शुरू कीजिए। जी तो मैडम। पहले कौन सुनाएंगे इसमें से? फोफी, चुनालाल। चुनालाल। हाँ हाँ, हम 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 चुनाव। सर अपना अपना स्थान पर बैठ जा, हम सब अपन चुनालाल को आगे कीजिए। जी चल चुनालाल चल सुना दही। हाँ कथी पूछतीन त ना चल जी, की चुनाइए चल जी, कथी चुनाव? राष्ट्रीय गीत सुन, राष्ट्रीय गीत है ना वो सुनाइए आप एक। हाँ हम कहै छी आइ के दिन में की भेल छलै से कही। आइ के दिन में? हाँ अरे सर, आइ के दिन में की भेल छलै से ना वो तो बराबर है, पहले एक लाइन सुनाइए राष्ट्रीय गीत, कोई तैयार करके आए होंगे ना जैसे अपने बराबर। अच्छा हाँ, हम राष्ट्रीय गान हमरा याद है गान। हाँ सुनाइए एक लाइन। अले दाल दाल पे छोने को चिड़िया कलती है बचेला, या बालत देची है मेला, या बालत देची है मेला। अले दाल दाल पे छोने को चिड़िया कलती है बचेला, मेला भारत देची है मेला, यह भारत देची है मेला। बजाय बहुत अच्छा चुनालाल जी, बहुत अच्छा, बहुत अच्छा। चल बढ़िया लगा, बहुत बढ़िया बाबू, बहुत बढ़िया। चलिए झुनालाल जी आप सुनाइए कुछ। अच्छा गाते हैं सर। हाँ हाँ। बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है। अरे क्या गा रहे हैं आज के दिन में हैं? उ याद नहीं छले ते आई गाइब देले। एक लाइन भी याद कर लेता आज राष्ट्रीय गान कोई भी आइ के दिन में। कॉपी। चलिए अच्छा ठीक है, कोई बात नहीं, उसका गलती हो गया। आप फोफी जी आपका बारी है। हमर बारी है। अच्छा हम गाबै छी, हम गाबै छी। हाँ गाओ गाओ, अच्छा से गाओ। एलै 26 जनवरी सुबे हो सुबे, एलै 26 छै 26 जनवरी सुबे हो सुबे, आइ छै 26 जनवरी सुबे हो सुबे, आइ छै 26 जनवरी सुबे हो। ताली। क्या बात है, क्या बात है, कितना अच्छा फोपी गाई है। Thank you, thank you. सही बात, बहुत अच्छा गाई है फोपी। हाँ, हाँ, बहुत अच्छा। चलिए नंबर सर की मैडम छल आपसे एक सुनाइए छल राष्ट्रीय गीत। हाँ आप बाबू। पलछादी देबै कि नहीं? हाँ हाँ मिलेगा, पहले मैडम से एक सुन लेते हैं। अच्छा मैडमो मैडमो सुने। जी, आइए ना, मैडम बोले मैडम कि से हमको राष्ट्रीय गान नहीं आता है, लेकिन हम दूसरा गाना गा के अरे सुना देंगे। राष्ट्रीय गान नहीं आता है, आज दूसरा गाना कैसे चलेगा? हैया गे पोपी देखी गे से बुझी गे मैडम बोल के आ नाच के गान नहीं आबे बुझा धुल जाओ अले जे आबे चा गाबे त कोन गाबै छी अहाँ? गाइए तो बार, कौन सा है? राष्ट्रीय गीत नहीं आता है कैसे? जब मैं आई सुहाग वाली रात रे, उसने चुम्मा से किया शुरुआत अरे रे। आज चुम्मा का बात है मैडम जी। ए, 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 चल, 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 बस करो, बस करो, बस हटू करो। हटू हट जा। आइ झंडा तोलन है का बैठिए, बैठिए। लचतिया गान गाबै के चाही गीत, आ तकर बाद अहाँ गाबै छी चुम्मा वाला भगवत छै। बैठिए मैडम बैठिए। भकौते बड़का न हंसी हां। चलिए बच्चे हम सुनाते दोस्त हैं। देखलिए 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 दोस्त। आइ, सर अपना सर, सबके सर, कहै छै। अब आहा आहा सुना दियो ना। इंसाफ की डगर पे। हाँ चुनालाल, हाँ चुनालाल एकदम मस्ती में गाना है, ठीक हाँ, है? सही है। और थोड़ा डांस भी करना है आज। अच्छा अच्छा। क्योंकि फिर अब 26 जनवरी अगला साल आएगा ना, वो 15 जी अगस्त जी आएगा। छल जी छल। इंसाफ की डगर पे बच्चों दिखाओ चल के, यह देश है तुम्हारा नेता है तुम ही हो कल के। इंसाफ की डगर के बच्चों दिखाओ चल के, यह देश है तुम्हारा नेता तुम ही हो कल के। कैसा बहुत लगा? बहुत बहुत अच्छा, बहुत बहुत अच्छा। बहुत बहुत बढ़िया बहुत बढ़िया। आज के दिन में तैयारी कुछ करना चाहिए राष्ट्रीय गीत का कि जी चल जी चल। भाषण भी होता है, अपने देश के प्रति कुछ नाच बोला गान जाता है। गीत तो बहुते भेरे है, लेकिन प्रसाद जे द दी तो प्रसाद भी हाँ, जी चल। और कुछ पूछेंगे आज अपने देश के बारे में बच्चे लोग से, जी लोगों चल से पूछेंगे। बैठ बैठू तो हम बताब हम बताब। ठीक है, ठीक की है। पूछे ला चाहै छी कहू? प्रसादी वितरण होगा। हाँ कहू ना कहू ना। अच्छा चलिए पहले चुनालाल से पूछते हैं ना फूफू? हाँ हाँ पूछू ना ता पूछू ना। अच्छा चुनालाल ये बताओ, हाँ अच्छा जो आज हम लोग तिरंगा जो फहराते हैं, हाँ क्यों फहराते हैं? झंडा जो तोलन करते हैं क्यों? आज क्यों फैलाते हैं? हाँ। क्योंकि आज के दिन हमारे बाबू का बियाह हुआ था ना, इसीलिए। हाँ हाँ। हे, आप क्यों हंस रही हो? हैं? बियाह हुआ था आज के दिन? क्या हुआ था? सही बात कहै छियै। 26 जनवरी के हमरा बाबू के बियाह भेल छलै। एक बात था, संविधान लागू हुआ था उसके, इसीलिए ना हम लोग फहराते हैं। ओ अपन देश में संविधान लागू हुआ था। कैसा कैसा विद्यार्थी एकदम यही पढ़ता है, गलती बगले छ। खराब करता है ये स्कूल का भी मेरा भी। क्यों हंस रही हो तुम? सॉरी सर। सॉरी बोलती है, यही अकल है। चलिए कोई बात नहीं, तैयारी करना है, ठीक है ना, अगले बार से। जी चल 15 चलिए। अगस्त में हम कह देब छपता। लाल क्या सर? आप तो बहुत एकदम होशियार हो। बोलिए ना सर। सबसे टैलेंट है सर। हाँ हाँ बोलिए, अपना राष्ट्रीय पशु क्या है बाबू? अनंत पूजा। अनंत पूजा गे बुझी गे बुझी गे ए चल आने तू दे। वैसे ही है छोटा, हैं? ए, तुम क्या हंस रहे यही अपना आता नहीं है, ये तो एकदम पागल मैडम है ये। सॉरी मैडम, जब बच्चे ऐसे ऐसे बात बोलेंगे तो हंसी आएगी ना। हंसी आएगी, यही पढ़ाती हो। मैडम के दबाल दल के मैडम के दबाल दल के ओए ओए। आप बताओ अपना राष्ट्रीय गान क्या है? सर उ तो गाबि देलियै ना। क्या है राष्ट्रीय गान अपना? अरे राष्ट्रीय गान तो गाबि देलियै अहाँ अहाँ ना। वो तो गा दिए मैं भी, लेकिन क्या है अपना राष्ट्रीय गान? अरे उ तो अहाँ गाबि देलियै ना। आइ के मतलब दिन में की भेल छलै? हाँ ताहि के पूछू ना तो हम कहब ना। आइ के दिन में हमर बकरी के दूगो खसी बच्चा भेल छलै। गे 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 कच्चे बच्चा भेल छलै दूगो। बकरी हाँ के। बकरी के दूध के खीर सब बनने रहे। चलो हो गया, बहुत हो गया, बहुत हो गया। चलो प्रसादी लो जाओ अपने अपने घर। हाँ चल हमला दे दिया हमला दे दिया हमला दे द द द द दियो। हमरा साथ दे दीजिए प्रसादी सर। के देखी ना बुनिया देते बुनिया देते। हाँ हाँ बुनिया, क्योंकि प्रसाद देसी घी का है, हाँ, घर भी घर लेकर ले- जाना हाँ। है। ए बुनिया सर, जल्दी दियौ ना। बुनिया ले अब हम बहुते हमहूँ बहुते लेबै। लेकिन बच्चों अगले बार से तैयारी होना चाहिए पूरा, जो मैं पूछूंगा। जी सर 15 नहीं तो अगस्त कितना में बड़ा तैयारी कऽ बदनामी। के अयबै 15 अगस्त में दऽ दिअ सर। चल चल हमला दिया एहिमे। हमरा अरे एहिमे दे रहे बाबू दे रहे एहिमे दिया यार, छै। उधर ही आ रहे। दिया चल दिया, दिया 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 पहिले दिया हम छी ना बड़का तोरा सा अरे हम छी हट ना। पहले फोफी को मिलेगा। हाँ, अरे बारी बारी से दे रहे हैं ना बाबू, क्यों ये तो चूना लाल एकदम बचपना जैसा करता जे है। कोनो हमर बियाह होइ छै चुंदली लए कऽ माथा झापै छै आँय हम पलचादी लै छियै। ये लो। एके गो लड्डू देलकै। तो क्या डब्बा आपको दे दे? चल जी। एके गो लड्डू। अरे बुनिया देती ना बुनिया कप में देती है, भर के। तैयारी नहीं किया भर अच्छा से, जो मैं पूछा बताया सही सही आप लोग बोलो। कप में देती है ना तो हम हाथ में धो दिलिए। अरे कोई बात नहीं, खत्म एक हो बार देख गया। करके देखी त कोई घी के वाला बहे के देखै छी केहन है। सर हमको भी दे दीजिए ना। वाह वेरी वेरी टेस्टी। लड्डू बड़ सुंदर लगे। ए, बढ़िया लागत छै। बड़ बढ़िया है ले। बना हुआ है प्योर देसी घी का है। हाँ। मजा आबि गेलै, मजा आबि गेलै, मजा खूब आबि गेलै। अहाँ सबके देखै छियै टुकुल टुकुल यौ आँय। अरे हम सब तऽ खुशी खुशी झंडा फलेबे कलू, 26 जनवरी मनेबे कलू, लेकिन अहाँ सब घरमे किया बैठल छी? जाउ ने 26 जनवरी मनाउ ने आ प्रसादी कहू ने खूबे। आँय बात कऽ लैया।